ई केहन लॉकडाउन? एकरा की कहबै तऽ लॉकडाउन? ई केहन सामाजिक दूरी मेंटेन भऽ रहल छै? ई केहन सोशल डिस्टेंस छै? एक बेर एहि दृश्य के देखल जाय। लगातार 5 महीना से लॉकडाउन आ सामाजिक दूरी के आवाज उठि रहल छै, सरकार गाइडलाइन सब जारी कर रहल छै, मुदा ई दृश्य कृष्णाष्टमी मेला के छी। कृष्णाष्टमी के एहि मेला के दृश्य देख कऽ अपने अनुमान कऽ सकै छी जे लॉकडाउन आ सामाजिक दूरी कायम करबाक जे सरकार के गाइडलाइन छै, निर्देशन छै, ताहि के बारे में आम लोक में कतेक जनचेतना पहुँचलैया या तऽ लोक ढिठाइ कऽ रहल छै। एकर एकटा नमूना मात्र अपने सबके एहि कृष्णाष्टमी मेला के देखा रहल छी ई दृश्य। विगत 5 महीना से देश में लॉकडाउन जारी छै और विगत 1 महीना से कहू तऽ सप्तरी जिला के स्थानीय सरकार से लऽ कऽ राजविराज नगर पालिका धरि लॉकडाउन के घोषणा केने छै। जिला प्रशासन कार्यालय सप्तरी निषेधाज्ञा जारी केने छै और एहि अवस्था में अपने ई दृश्य देख के विचार कयल जाय जे लॉकडाउन, सामाजिक दूरी आ निषेधाज्ञा के लोक केना धज्जी उड़ा रहल छै, एकर एकटा नमूना अपने सबहक समक्ष अछि। कोविड-19 के प्रकोप से अखन विश्व आक्रांत छै और नेपाल के प्रदेश नंबर 2 आ प्रदेश नंबर 2 के सप्तरी जिला सेहो संवेदनशील अवस्था में छै। ताहि दुआरे जिला प्रशासन कार्यालय सप्तरी निषेधाज्ञा के जारी क चुकल छै। मुदा आम लोक कृष्णाष्टमी के मेला देखबाक लेल एहि संख्या में उपस्थित भेल, जतऽ नहि कोनो लॉकडाउन के मतलब, नहि निषेधाज्ञा के मतलब। और सबसे महत्वपूर्ण बात जे अपने दृश्य में देख रहल छी जे मास्क के प्रयोग कते आदमी केने छै, ई अपने के जरूर बुझायत जे पालिका सब घर घर में साबुन मास्क वितरण केने अइ, मुदा कते आदमी मास्क के प्रयोग कऽ रहल छै। जिला प्रशासन कार्यालय सप्तरी मास्क नहीं लगा कऽ घर से बाहर निकलऽ वाला के 100 रुपया जरिमाना कऽ रहल छै। तऽ ई मात्र शहरी क्षेत्र में कहू तऽ राजविराज नगर पालिका में मात्र लागू छै। ग्रामीण एरिया में एहि सब चीज के कोनो महत्व नहीं देखल जा रहल अछि। देख रहल छी अपने जे निषेधाज्ञा जारी के अवस्था में एहिठाम जे कृष्णाष्टमी के मेला लागल छै तकर अवस्था की छै और कतेक आदमी मास्क के प्रयोग करै छै, एकर एकटा नमूना सेहो देख रहल छी। मात्र कानून में निषेधाज्ञा जारी केलासँ नहि होइ छै, ओकरा नागरिक के सेहो मानि देबऽ पड़ै छै और जे नागरिक कानून के उल्लंघन करै छै तकरा कार्रवाई सेहो करऽ पड़ै छै। एहन तरहक मेला के दृश्य जँ अपने देखब तऽ ई बुझायत जे एहिठाम राज्य के उपस्थितिये नहि छै। की तऽ आम लोक कोरोना सँ डरनाइ छोड़ि देलकैया, की तऽ आम लोक ढीठपनी कऽ रहल छै, ई बुझऽ पड़लै। एहिसँ समाज में कते बड़का रिस्क आ कते बड़का खतरा छै, एकर अंदाजा हम अहाँ एहि भीड़ सँ लगा सकै छी। नहि कतौ मास्क के उपस्थिति, नहि कतौ सैनिटाइजर के उपस्थिति। देख रहल छी जे नहि सोशल डिस्टेंस आ नहि कोनो निषेधाज्ञा, लॉकडाउन के वैल्यू। एहि तरहे लॉकडाउन के एखनो धज्जी उड़ायल जा रहल छै। एहि पर स्थानीय प्रशासन के सेहो विचार करबाक चाही, कड़ा एक्शन में अयबाक चाही। ताहि संगे स्थानीय सरकार जे लॉकडाउन के घोषणा केने छै, संपूर्ण काम कार्रवाई ठप्प केने छै, ताहि स्थानीय सरकार के जनप्रतिनिधि सबके सेहो एहि सब दिस ध्यान देबाक चाही।